तहूँ बनिहा बनिहारी हमहूँ बनिहार हे चल चल गोरिया गंगा के पार हे चल चल गोरिया गंगा के पार हे तोहूँ बनिहा बनिहारी हमहूँ बनिहार हे चल चल गोरिया गंगा के पार हे चल चल गोरिया गंगा के पार हे कटी है तू धान रानी बोझा हम बनाएब दोनों मिली बोझा के दुआरे पे लाएब सुखवा सजायब हम अपन घर द्वार हे चल चल गोरिया गंगा के पार हे। पेड़ा आरि नमरि के जमर हमर आधा खेतमे चलि आयल छै आ से ओ अपन आरिवला ठीक नहि करै छै आ एना छोड़ि देबै धीरे धीरे हमर आधा खेत रिजर्व करि लेते हैं। नहि करबै तऽ एहिनामे बेईमानी आ शैतानी भऽ जाइ छै। आइ हो काका। हँ, की बात? ई कथी कर रहल छी? की बात कहै छै? आरि तोहर बढ़ि कऽ हमरमे चलि आयल छौ तऽ कही अपन आरिके ठीक करना चाही कि हम धीरे धीरे हमर खेते रिजर्व भए जेतै। धरखने बढ़ि के चलि गेल। केना के धरखने बढ़ि के चलि गेल छै? आयल छै तऽ बढ़ि के नहि चाहबै देख। बुढ़बा केहन करै छै देखि, अपन दिसना छाँटि लेने हमर दिसना पसरि गेलै। हे कनिया, 2 साल से हम देखै छह जे तू ठीक नहि करै छह, हमर खेत 2 हाथ नमरि के तोर चलि आयल छह हमर में, केना हम छोड़ि दियै? ओहिना ने बुढ़बा बड़ी अथी करै छै। कोनो बड़ी अथी न, अपन हम घर फाजिल नहि करै छी। तऽ कैला से कोदार तोदार फेंको। हां, अपने मने कोदार तोदार फेंक देबा? खेत हमारा दुई तोर अपन आरि छै तऽ तऽ दुनू गोरा के छियै ना। हां, दुओ गोरे के छियै तऽ अपन आरि ने हम छाटै छियै, तो आरि छाट पसार नै जाइ छियै, अपन दिशा छाटने जाइ छियै। केना के छाटे नहि जाइ छियै अपन दिशा? अपन अपन खेत दिस हम ठीक करै छियै, उ बात नहि चलता। बेईमानी करे के मन छै खरीद जब कर करै छियै हम। कथी के बेईमानी करै छियै? मन सुखा मुंह दुबर छै तऽ की एकर मतलब? जब ओकर खेते रिजर्व कर लेबै उ बात नहि हेतै कनिया, नहि हेतै। हमर खेत छै, हम करबे करबै। नहि देब हम छाट ले, हम छाटबे करबै। हे बेसी करबै कोदारि से हम काटि देबै, हमरा रौद लगै छै। बात बुझल हो? की भेल हो? हे की बात छियै? की भेलै? की की भेलै? अपन आरि छाटबै, 2 साल से अपन अपन आरि ठीक करना चाही कि आबै छौ बहुरिया के पठा दै छी कोदारि रोकै ले। तोरा आरि छौ? हां, तऽ ई तोरे आरि छौ? हमर आरि छी, हमर आरि छै। बेसी नहि बुझा तू, बेसी तो नहि बेसी कोदारि से काटि देबै से बात बुझल। तू हमर आरि छी? एकर आरि छै। की की बात छै तोहर? की की बुझ दूओ घर वाली घर वाला मिल के आब छै काटे आइ देखो दर से काट दे। की की कर लेबै? की कर लेबै? दूओ परानी के काट के गाड़ि देबो से बात। की हमर छै? छाट नहि तऽ की करै छी? छाट कोदारि नहि भिरा सकै छी, हमर आयल छी। कोदारि नहि भिरा सकै, मुँह कान उदारि देबो से बात। छोड़ली कोदारि, हमर आयल छी, छोड़ली कोदारि। फेर फेर भेल छै। छोड़बी कोदारि? अहाँ देखै छियै गाय घाट वाली, देखियौ ने फाटी ई मन सुखा कह के हेबले चलि जाइ छै, मन सुखा कह के हेबले चलि जाइ छै। छीनू ने कोदारि, कोदारि छीनू ने। फिर नहि सकै छी, हमर आयल छी। सुन बे, कोदारि ला। अथी के हम कन्या के लड़े छी खुद। कोदारि ला, हमर कोदारि ला। नहि छै हाथ, हमर आयल छी। ओए फिर नहि सकै छी। अच्छा, गर्दन में के तोड़ि देबो से बात। अबल बुझै छी तऽ मन सु बेसी बुझै छी, गर्दनमे गमछा लगा की बुझबै? की बुझबै? मन सुखा के अबल बुझै छी, अबल बचेबै। मारू झोटा तिरू ओकर मारि दियौ तऽ मुँह कान उदारि दियौ। छोरा, देखियौ, देखियौ तऽ पंच साहब। ई बुढ़बा अपन दिसना छाँटि ले छै, लोक के दिसना पसार छै। ई बुढ़िया तू निर्लज्जी गाय दुनू फरागे। दुनिया में आब नहि छै, दोसर लोक के नहि छै बहुरिया गाम में। अकर बहुरिया के सनकल ए की तोरे ना बहु गाम में कोदारि पकड़े ले। तोमरा हमर यार छै तऽ छनबै। बाजै छ। कर दियो पंचा फैसला। हम कहि रहल छी। ई मन सुखा के मुंह दुबर जान के ई दुओ प्राणी हेपै छै। चुप मने ए बेसी चमकै ने चुप रहो। गर्दन छोपाटि देबो। बेसी ने बोला मनसुख काका, कहि दै छियौ। हमहूँ तऽ हारि जेबौ। हम हारि जेबै, हम हारि जेबै, तोरा की बुझाबै छौ? हारि जेबै तोरा। पंचो गप सब नहि मानै सब लेके केहन छै हो, अपने ने अपने तोरो कर के हेतै। कहियो हजूर हे, फैसला कर दियो। हम कहै छी अहाँके, जकर जे सब दिन लड़ाई करियै, जकर जे खेत छै से खेत अपना अपना करे न, कहि झगड़ा छियै। हां त ई अपन देखियो। अच्छा कोना कर हजूर, सुनियो, हम कहै छी ई रास्ता वाला एड छै, हम सब बुझलियै। आदमी जाइ छलै। चुप चुप बहिने, काल्हि की करू, यहाँ सब पंचायती बैठाउ, जे हेतै से ओहिसँ निर्णय यहाँ सब कर देबै। अहाँ सब अकेना अपन अपन घर जाउ, जाउ घरे। पंचायती काल्हि के नीक, काल्हि काल्हि एकदम पंचायती हेतै। नीक से कराम, नीक से हमर आर छी पानि के पानि हेतै। जाउ अपन घर जाउ, अपन घर जाउ। ले चलू, चलू, झगड़ा झाँटी नहि करू। हेतै हेतै, काल्हि के नीक से पंचायती होना चाही। हेतै हेतै, जाउ। नहीं तो ओकरे मुंह पुरखी में ओहे थी, ओहे सुन लखा। नीक से पंचायती नहि हेतै, हमरो के नहि मानब बात जानी सफा।